अखन पूरा विश्वके ध्यान भारत आ पाकिस्तान बीच चलि रहल अनौपचारिक युद्ध पर छै केंद्रित। अनौपचारिक युद्ध एहि मानेमे कहलहुँ जे दुनू देशके सीमा पर अखन गोलीबारी चलि रहल छै, जखन कि दुनू देश युद्धके घोषणा अखनो नहि केने छै, मुदा गोलाबारीसँ दुनू देशके नागरिकके हाथाहाथ होबऽके अवस्था आयल छै आ ओतऽ कतेको नागरिकके मृत्यु भेल छै। दुनू देशके नागरिकके पाकिस्तानोमे भारतके मिसाइल आक्रमणमे पड़ि कऽ मृत्यु भेल छै पाकिस्तानी नागरिक सबके। ओना भारतके ई दाबी छै जे आतंकवादी सबके हमसब निशाना बनौने छी। इम्हर पाकिस्तानके गोलीबारीमे पड़ि कऽ भारतीय 15 गोटे नागरिकके सेहो मृत्यु भेल छै। अखन युद्ध तऽ चलि रहल छै, मुदा ओहि संग संगे एकटा आरो युद्ध चलि रहल छै जकर नाम छै सूचनाक युद्ध। सूचनाक युद्धके माध्यमसँ एकटा मनोविज्ञान ठाढ़ कयल जाइ छै, एकटा भाष्य निर्माण कयल जा रहल छै, जे युद्ध अखन धड़ल्लेसँ चलि रहल छै। युद्ध तऽ लड़ल जाइ छै युद्धक मोर्चा पर, मुदा एहि प्रविधिके संसारमे सूचनाके जे एकटा भाष्य निर्माण करऽके, एक किसिमसँ धारणा निर्माण करऽके आ अलग अपना हिसाबसँ मनोविज्ञान तैयार करऽके लेल जे युद्ध लड़ल जाइ छै प्रविधिके माध्यमसँ, ओहिके सूचनाक युद्ध कहि सकै छी, अर्थात इन्फॉर्मेशन वार, जे अखन भारत आ पाकिस्तान बीच चलि रहल छै। युद्धक गोली जतेक खतरनाक होइ छै ओहिसँ बेसी खतरनाक ई सूचनाके गोली होइ छै। यदि सूचना मिस इन्फॉर्मेशनके यदि गोली चलाओल जाय तऽ ओ युद्धक गोलीसँ बेसी खतरनाक होइ छै कहि सकै छी। पछिला समयमे जे देखबै भारत आ पाकिस्तान युद्धके लऽ कऽ हमरा अहाँके मोबाइलमे, टी वी स्क्रीन पर, पत्र पत्रिकाके माध्यमसँ इन्फॉर्मेशन वार चलि रहल छै। ओहिके माध्यमसँ अपना हिसाबसँ या कही ओतुका संचार माध्यम सब जे छै से परस्पर विरोधी एकटा धारणा निर्माण करऽके, एकटा मनोविज्ञान निर्माण करऽके लेल सूचनाके वार खेल रहल छै। फेर ई सूचनाके वार भारत आ पाकिस्तान बीच पहिल बेर चलि रहल छै से नहि छै, किया तऽ भारत आ पाकिस्तान बीच 3 बेर युद्ध भऽ चुकल छै। प्रत्येक युद्धमे एहि किसिमके सूचनाके वार चलैत आबि रहल छै। ई अलग विषय छै जे ओहि समयमे एकटा जे प्रविधिके दुनिया छलै ओ कनि सीमित छलै, मुदा आब प्रविधिके दुनिया विस्तारित भऽ चुकल छै तऽ सूचनाके ई इन्फॉर्मेशन वार जे छै सेहो विस्तारित रूप लऽ चुकल छै, जकर प्रत्यक्ष उदाहरणके रूपमे मई 7 तारीखके जे भारत पाकिस्तानके विभिन्न 9 स्थानमे मिसाइल आक्रमण केलकै आ ओहिके बादमे जे परिस्थितिके सृजना भेल छै ओहिके प्रत्यक्ष उदाहरणके रूपमे लऽ सकै छी। किया तऽ एक दोसर देशके जे संचार माध्यम सब छै, भारत पाकिस्तानके जे संचार माध्यम सब छै, एक दोसरके समाचारके खंडन कऽ रहल छै, एक दोसरके समाचारके झूठ साबित करऽके लेल कोनो कसरि बाँकी नहि राखि रहल छै। जकर सबसँ बड़का उदाहरण जे कहबै तऽ समाचार सबके कारणसँ अखन कन्फ्यूजनके अवस्था छै जे कोन समाचारके सत्य मानल जाय। किया तऽ भारतीय संचार माध्यमके एक किसिमके सूचना आबि रहल छै तऽ पाकिस्तानी संचार माध्यमके दोसर किसिमके सूचना आबि रहल छै। सबसँ पहिने चर्चा करब जे भारत जाहि दिन मिसाइल आक्रमण केलकै, जाहि रातिमे, ओहि रातिमे भारत दावी केलकै जे पंजाब जे छै पाकिस्तानके पंजाब प्रांत आ पाकिस्तान प्रशासित कश्मीरके विभिन्न 9 स्थानमे आक्रमण कयल गेल दावी केलकै, जाहिमे पड़ि कऽ लगभग 100 गोटे आतंकवादीके मृत्यु भेल भारतीय संचार माध्यम सब दावी केलकै। जखन कि पाकिस्तानके दावी ई छलै जे मात्र 6 स्थान पर आक्रमण कयल गेल छै आ ई जे निशाना जे बनाओल गेल छै सर्वसाधारणके सेहो निशाना बनाओल गेल छै, जाहिमे धियापुता सब सेहो शामिल छै। अर्थात अहूठाम एकटा कन्फ्यूजनके स्थिति रहै, मुदा एकटा स्वतंत्र पुष्टिके हिसाबसँ जे देखल जाय तऽ ओहि आक्रमणमे पड़ि कऽ 31 गोटेके मृत्यु भेल रहै। दोसर एकटा सेहो समाचारके अफवाह फैललै पाकिस्तानमे जे भारतीय सेना सब एलओसी पर, अर्थात जे सीमा रेखा छै ओहि पर उज्जर झंडा फहरलकै। जे आक्रमणके बादमे जे पाकिस्तानी सेना सेहो गोलाबारी शुरू केलकै तऽ ओहिके बादमे भारतीय सेना उज्जर झंडा फहरौने एकटा अफवाह फैलाओल गेलै, जाहिके ओतुका सेनाके प्रवक्ता रक्षा मंत्री सेहो सामाजिक सञ्जाल पर पोस्ट केलखिन। उज्जर झंडा फहराबऽके अर्थ होइ छै आत्मसमर्पण। मुदा ई जे अखनके स्थिति देखबै तऽ अखन मजबूत स्थितिमे भारतीय पक्ष छै। एहन अवस्थामे किया भारतीय सेनाके जरूरी पड़लै जे उज्जर झंडा फहरतै? अहू हिसाबसँ ई एकटा झूठ समाचार फैलाओल गेल से सहजै अनुमान लगाओल जा सकैए। ओहि सङ्ग सङ्गे एकटा आरो समाचार एलै जे पाकिस्तानी सेना भारतीय सेनाके 5टा युद्धक विमानके मारि गिरौने दाबी कयल गेल रहै, जखन कि एहि दाबीमे कोनो सत्यता नहि छै, किया तऽ अखन धरिके सूचना अनुसार, स्वतंत्र पुष्टि अनुसार 3टा युद्धक विमान दुनू देशके मिलाकऽ दुर्घटनाग्रस्त भेल छै। मुदा दुनू देशके कोन हिसाबसँ ई विमान दुर्घटनाग्रस्त भेल छै तेकर पुष्टि होबऽ नहि सकल छै। ओना चीनिया सरकारी संचार माध्यम ग्लोबल टाइम्स पाकिस्तानी पक्षके एहि दाबीके सेहो झूठ साबित कऽ चुकल छै। पाकिस्तान चीनिया सरकारी जे संचार माध्यम छै ग्लोबल टाइम्स, ई पाकिस्तानके जे ई दाबी छै जे 5टा विमान जे भारतके छै जे हम मारि गिरौने छी, ओहि दाबीके झूठ साबित केलकै जे ई मिस इन्फॉर्मेशन छै। एहि संग संगे भारतीय पक्ष जे भारतीय संचार माध्यम सब छै एकटा आरो बातके दाबी केलकै जे बीतल राति जे पाकिस्तानी एकटा पायलटके हमसब नियंत्रणमे रखने छी, भारतीय पुलिस एक गोटे पाकिस्तानी पायलटके पकड़ने छी से दाबी सहितके समाचार प्रसारण केलकै, जखन कि पाकिस्तानी मीडिया पाकिस्तानी संचार माध्यम कोनो प्रकारके पाकिस्तानी पायलट भारतके नियंत्रणमे नहि रहल से दाबी सहितके समाचार प्रसारण केलकै आ ओहि बातके पुष्टि पाकिस्तान सरकार सेहो केलकै। ई जे कहबै जे भारत आ पाकिस्तान बीचके मिस इन्फॉर्मेशनके जे वार कहबै, एहिसँ पहिनहुँ चलल छलै आ अखन किछु हद धरि बेसिए चलि रहल छै, जाहिसँ एकटा गलत किसिमके मनोविज्ञान एक दोसरके जनता पर तैयार कयल जा रहल छै। पाकिस्तानी संचार माध्यम सब पाकिस्तानी जनतामे भारत विरुद्धके एकटा मनोविज्ञान तैयार करऽमे लागल छै, तऽ भारतीय संचार माध्यम सब सेहो अपना पाठक पर, अपना दर्शक पर, अपना श्रोता पर एकटा विजय प्राप्त करऽके हिसाबसँ पाकिस्तान विरुद्धके एकटा मनोविज्ञान तैयार करऽमे लागल छै। ई भारत आ पाकिस्तान बीचके जे द्वन्द्व छै 77 वर्ष पुरान छै, जे द्वन्द्व सन् 1947 में जे भारत आ पाकिस्तान के विभाजन भेलै ओही समयसँ शुरू भेलै कश्मीरके लऽ कऽ। ओना कश्मीर दुनू देशमे छै, पाकिस्तान सेहो कश्मीरके किछु हिस्सा पर राज्य करै छै तऽ भारत सेहो कश्मीरके किछु हिस्सा पर राज्य करै छै। मुदा पाकिस्तान कहै छै जे भारत प्रशासित कश्मीर छै से अवैध छै, आ इम्हर भारत पाकिस्तान प्रशासित कश्मीरके कब्जाके सेहो अवैध कहैत आबि रहल छै। अर्थात अखन के समय में सूचना के जे युद्ध चलि रहल छै ओहिसँ सब केओ कन्फ्यूजन के अवस्था में छथि।